नमस्कार। सिद्धिरस्तु पंजीकृत संस्था द्वारा संचालित मिशन मिथिलाक्षर लिपिक ई पाठशाला में अहाँ सभक स्वागत अछि। एखन अपने सब मिथिलाक्षरक तृतीय चरण के अंतर्गत संयुक्ताक्षरक अभ्यास कऽ रहल छी और आइ संयुक्ताक्षरक अभ्यास में कवर्ग के अंतर्गत ग अक्षर से बनल संयुक्ताक्षरक अभ्यास करब। तऽ देखियौ, स्क्रीन पर देख रहल हेबै कि संयुक्ताक्षर सब देल गेल छै और एहि पर आधारित शब्द सब सेहो दहिना साइड लिखल छै। एतऽ कोशिश कयल गेल छै जे अधिक से अधिक संयुक्ताक्षर अहाँ सबके बताओल जाय। देखियौ, ग और ग के संयुक्ताक्षर, ग घ के, ग द, ग ध, ग न, तहिना एहि पर आधारित शब्द सब। ठीक तहिना आगाँ देखियौ, ग म, ग य, ग र, ग ल आ ग व। देख रहल छियै, ग ल आ ग व, एहि पर आधारित शब्द सब सेहो छै। आ एकरा एक एकटा के संयुक्ताक्षर पर में अपने सब चर्चा करैत छी। तऽ आओर सर्वप्रथम देखै छियै ग आ ग के संयुक्ताक्षर केना लिखबै। तऽ ग और ग के संयुक्ताक्षर बहुत आसान छै। ग के पहिल ग के एते हिस्सा बनाउ, ई हिस्सा, एकर बाद दोसर ग के हिस्सा एना के बनबैत एना के कऽ दियौ आकृति आ फेर ई डाँड़ दऽ दियौ। तऽ ई भऽ गेलै ग आ ग के संयुक्ताक्षर। तहिना देखियौ ग आ घ के, तऽ ग बना लिअ, इएह लाइन के कनि नीचा तक आनि लिअ आ एहिमे जे छै से ई घ वाला हिस्सा ई एना के जे आकृति बनबै छियै एना के बना दियौ। एकरा एकरा अपने सब एकरा जे छै से एक बेर पुनः देख लै छियै। देखियौ, ग जे छै से ग के हिस्सा बनेलियै एना के, ठीक, आ इएह डाँड़के कनि नीचा मुँहे आनि लेलहुँ आ एतै घ एना के जे छै से बनबै छियै अपने सब, ई आकृति जोड़ि देलियै आ ऊपरमे दहिना कात डाँड़ हेतै, बामा कात डाँड़ नहि होइ छै। तऽ ई भऽ गेलै ग आ घ के संयुक्ताक्षर। तहिना अगिला संयुक्ताक्षर अपना सबके है ग आ द के। तऽ ग के लेल ई हिस्सा बनाउ आ द अहिना घुमाबैत ई आकृति बना दियौ आ डाँड़ दऽ दियौ ऊपरमे दहिना कात, बामा कात नहि। ठीक छै, तऽ ई ग आ द के संयुक्ताक्षर भऽ गेल। एहि पर आधारित शब्द छै लग्गा, लकड़बग्घा और वागदान। ई आशा करै छी अहाँ सब आसानीसँ ई शब्द सब जे छै से लिख पायब। आब आउ आगाँ, आगाँ देखै छी ग ध के संयुक्ताक्षर। ग ध के संयुक्ताक्षर के लेल की करबै, ग के ई हिस्सा बनाउ। आकृति देख रहल हो तऽ दूटा आकृति देखा रहल है, तऽ पहिल आकृति देख लियौ, अहिना एकरा अनलहुँ आ एकरा त्रिभुज जकाँ बनबैत ई आ डाँड़ दऽ देलियै ऊपरमे। ई आकृति एगो भेलै ग आर ध के। ठीक छै, दोसर आकृति भेलै ई ग के हिस्सा बनेलहुँ आ एकरे एना के नीचा अनैत त्रिभुज जकाँ करैत एकरा ई नहि नीचा आनू आ एहिमे त्रिभुज जकाँ एना के बनेलहुँ आ एतऽ ई आकृति ध वाला हिस्सा जोड़ि देलियै आ ऊपरमे डाँड़ि दऽ देलियै सिर्फ बामा कात। एकरा एक बेर पुनः देख लै छियै, ठीक नहि बनल। देखियौ, ई एना के ग के एतऽ तक हिस्सा अनलहुँ, एकरे ई आकृति के एना के घुमबैत त्रिभुज जकाँ बनबैत एकरा ऊपर लऽ जाउ, डाँड़ि दियौ आ एतऽ ई आकृति जोड़ि दियौ। ई आकृति जे छै से ग आ ध के संयुक्ताक्षर छै। ठीक छै, दुनू आकृति छै, पहिल फॉलो करी या दोसर, पहिल फॉलो करू, जे चूँकि पहिल बतायल गेलै से फॉलो करैके अपना सबके, दोसर एकर वैकल्पिक रूप छै। ग आ न के संयुक्ताक्षर बहुत आसान छै, जेना अपने सब ग आ घ के बनेलियै वएह डाँड़ के नीचे आनि कऽ बना सकै छी, या नहि तऽ फेर न के एना के जोड़ि दियौ नीचा में ग आ न के। ग के जतेक संयुक्ताक्षर छै ताहिमे कोशिश अहाँ ध्यान देबै जे दहिना कात डाँड़ नहि छै, बामा कात, किएक तऽ ग मे दहिना कात डाँड़ होइ छै, बामा कात डाँड़ नहि होइ छै। आब देखियौ ग आ म, ग म मे ग के हिस्सा बनेलै, ओकरे एना कऽ म जकाँ घुमबैत ग आ म भऽ गेलै। ठीक छै, एहि तरीकासँ एकरा एक बेर पुनः देख लै छियै अपने सब जे ग आ म के, किएक तऽ एहि तक लाइन सटि गेल छै, लाइन सटबाक नहि चाही। देखियौ ई ग आ इएह म के ई दू जकाँ बनबैत एकरे ऊपर लऽ गेलहुँ आ ऊपरमे डाँड़ि देलियै। ई सिंगल डाँड़िके ऊपरमे दुनू साइडसँ हेतै, लेकिन ई ग म वाला हिस्साके नहि टच करतै, किएक तऽ ग के हिस्साके ओ ऑलरेडी म वाला पोर्शन जे छै से टच कऽ चुकल छै। ठीक छै, अगिला हो ग आ य के संयुक्ताक्षर। तऽ ग और य के संयुक्ताक्षर दू तरीकासँ लिखैत छै, लिखाइत अछि। पहिल रूप तऽ ई छै ग आ य के जे कॉमन छै ई आकृति जुड़ल छै, आ दोसर जे ग के जे ई हिस्सा बनेलियै पहिने आ ई डाँढ़ जे लगबै छै तकरा हल्का तिरछा करैत आ ऊपरमे य के डिजाइन जे छै सेहो एना के ई आकृति जोड़ि दियौ। ई दुनू तरीका छै, पहिल तरीका अपना सबके फॉलो करैके अइ। एतऽ ध्यान देबै, हम अहाँके दूटा आकृति कहलहुँ, विशेष बार बार कहै छी जे ग मतलब कोनो अक्षरमे य आ र जे लगतै से ओकर आकृति एके तरहके छै। मतलब ग र के लेल अलगसँ एकटा आकृति छै, नीचाँमे लगबै छै आकृति, आ य मे साइडसँ आकृति लगबै छियै। आब देखियौ ग र, वएह कहलहुँ ग आ र के चर्चा। एतऽ ध्यान देबै, ग के जे हिस्सा बनबै छियै से एक सीमानामे होइ छै, आगाँ नहि बढ़तै नीचाँवला पोर्शन एकर, ई ध्यान देबै। देखियौ आब ग बनेलियै आ इएहमे ई र वाला आकृति जोड़ि देलियै। कॉमनली कोनो अक्षरमे जहन र के संयुक्ताक्षर हेतै तऽ इएह आकृति जुड़तै। जेना य मे आकृति हम बतेलहुँ, दहिना कात से एना कऽ घुमा कऽ एस जकाँ बनबै जोड़ि दै छियै। पुनः देख लियौ एकरा एक बेर, ई भेलै ग आ र के संयुक्ताक्षर। आगाँ देखै छियै ग आ ल के संयुक्ताक्षर। तऽ ग बना लेलहुँ आ ग मे नीचाँसँ जे छै से ई ल वाला हिस्सा जे छै से एना कऽ जोड़ि देलियै। इहो ग आ ल के संयुक्ताक्षर अधिकतर मे ल के लेल ई आकृति जुड़ै छै। एकरा एक बेर और ग आ व के संयुक्ताक्षर देखियौ, ई ग आ व, तऽ ग के हिस्सा बनेलहुँ, एहिना त्रिभुज जकाँ घुमबैत नीचाँ बिंदी दऽ देलियै, बामा के डाँढ़ देलियै। ठीक छै, एक बेर पुनः देख लियौ। ग बनेलहुँ हिस्सा आ ई एना के त्रिभुज जकाँ जोड़ैत एकरे ऊपर लऽ जाउ। ठीक छै, दहिना का डाँढ़ देलियै आ नीचाँमे बिंदी, बामा का डाँढ़ नहि हेतै। तऽ भऽ गेलै ग आ व के संयुक्ताक्षर। तऽ एहि तरीकासँ अपने सब जे छै से एक एकटा अक्षरके आब देखियौ, एहि पर आधारित शब्द सब ग्रहण, ग्लानि, ग्वाला, ई शब्द सब बहुत आसान छै आओर अहाँ इजीली लिख सकै छी। तऽ आइ जे चर्चा केलहुँ अपने सब, जेनाकि एकटा शब्द देखियौ ग्वाला, तऽ ग्वाला अपने सब जे छै से लिखै छी, ई ग लिखलहुँ, आ के मात्रा देलियै, ग के संयुक्ताक्षर, नीचा बिंदी देलियै, आ के मात्रा, आ फेर एना कि ल लिखलहुँ, ल के लेल आकृति बनेलहुँ, ठीक, आ एहिमे आ के मात्रा लगा देलियै। तऽ ई भऽ गेलै ग्वाला। इएह एहिना अहाँके हरेक शब्दके अभ्यास करैके संयुक्ताक्षरके बारीकीसँ ध्यान दैत एहि परमे देखियौ ई ग बनबै छियै, ई ग आ ल के संयुक्ताक्षर भेलै, ई ग ल के संयुक्ताक्षरमे आ के मात्रा भेलै, ग्ला आ नी, तऽ न मे हर शिकार के मात्रा छै तऽ ई डाँढ़ दऽ देलियै, ई न बना लेलहुँ, ऊपरमे फेर एना के ई डाँढ़ दऽ देलियै। तऽ किछु शब्द सब सेहो बना कऽ देखलियै। मूल छविके अहाँ सबके अनुसरण करबाक अछि, चूँकि हम हाथसँ लिख कऽ बता रहल छी तऽ मूल छविमे कनि मनि अन्तर भऽ सकैत छै। आब जेना शब्द देखियौ ग्रहण, तऽ ग आ र के संयुक्ताक्षर भऽ गेलै, ह के लेल ई एना कऽ बनेलहुँ तीन जकाँ, इएहमे डाँढ़ देलियै, ऊपरमे फेर डाँढ़ हेतै, हँ, आ अड़ जे लिखै छै अपनेसँ अड़वला न, एना कऽ आकृति देत नीचा मुँहे आ दहिना कात डाँढ़, ई भऽ गेलै ग्रहण। तऽ शब्दो किछु लिख कऽ देखलहुँ। तऽ एहिपर आधारित अहाँके मोनमे अगर आओर कोनो शब्द आबि रहल अइ, जेना ग व सँ संयुक्ताक्षर या ग र सँ संयुक्ताक्षर या अन्य संयुक्ताक्षर अहाँके जे बतायल गेल है, तऽ अहाँ ओहिपर आधारित शब्द सब अपना मोनसँ लिख कऽ ओकर अभ्यास कऽ सकैत छी। एक एकटा कोशिश कयल गेल छै जे एक एकटा संयुक्ताक्षर अहाँके अधिकसँ अधिक जे छै से विस्तारसँ बतायल जाय। तऽ एहि तरीकासँ अपने सब जे छै से संयुक्ताक्षरके अन्तर्गत आइ कवर्गमे ग अक्षरसँ बनल संयुक्ताक्षरक अभ्यास केलहुँ, जाहिमे ग मे जतेक अक्षर लगै छै तकरा एक एक अक्षर केना लगतै, ओहिमे ओकर की रूप परिवर्तन होइ छै से सब देखैके प्रयास केलियै। मोन लगा कऽ अहाँ सब अभ्यास करू। आगाँ जे छै से कवर्गके अन्तर्गत घ आ व के अभ्यास करब। जय मिथिला।